देखियौ, भारतीय रेल में इंसान के साथ साथ शनिकिरवा सेहो यात्रा करै छै। हम एखन साबरमती एक्सप्रेस, जेकर ट्रेन नंबर छै 19166, ओहिसँ यात्रा कऽ रहल छी। एकर थर्ड एसी बोगी छै, ताहिमे शनिकिरवा हमरा भेट रहल है। दूटा शनिकिरवाके हम पकड़ि कऽ फेकलहुँ हेँ, तेसरके देखियौ, एकरा हम ट्रैप कऽ के रखने छी। आ ई जे छै से थर्ड एसी छै, बुझलहुँ ने? आ सीट नंबर एक्सक्यूज सर, मी सर, ये ये थर्ड ये कॉकरोच देखिए, है। ये कॉकरोच है। मैंने दो फेंक चुका हूँ और ये तीसरा, इसको मैं पकड़ के रखा हूँ। सर, इसका कुछ कीजिए क्योंकि ऊपर से गिर रहे हैं। हाँ, सर, तो प्लीज जल्दी, तो ये थोड़ा जल्दी ये कराइए क्योंकि ये तीसरा है ये। थर्ड है ये। इसको बोल रहे हैं, बोल रहे हैं। हाँ। आ देखियौ, अहाँके सामने टीटी महाशय आयल छलाह।